देखै छियै, ई गहूम सब अपने छै। ई सब अपने गहूम छै? हँ, आ इहो छै। देखियौ तऽ, कहाँ कतौ छै झाड़ा फिरल ये। अहाँ कहै छियै हम झाड़ा फिरला खेत के नहि खेबै, देखियौ तऽ। नहि यौ, लोक कहै छै कि गाँव देहातमे खेती आरमे लोक पैखाना कऽ दै छै, ताहि दुआरे हम कहै छी हम नहि खेबै खेतीके सामान। अहाँ चक्कर मे तऽ एक बेर माटि कटवा देलियै। तैसे की, लेकिन गाँव देहातमे लोक कहै छै ने कि खेतीमे शौचालय छै। देखै छै अपना घरके बगलमे, ओकरा सबके घरमे शौचालय नहि छै, तऽ ओ सब कतऽ जाइत हेतै? कतऽ जाइत हेतै? अपना अपना जगह मे जाइत हेतै, कतऽ जेतै? ताहि दुआरे हम कहै छी कि अहाँ सब्जी सब बाजार से खरीद के ला तऽ उहे खेबै, हम अपना खेतके नहि खेबै। ए जे अपना खेत में तऽ एकदम बढ़िया चीज सब मिलै छै, आ दोसर जतऽ कीनऽ पड़तै ने, पैसा लगै छै कि ने। आ ई राहर सब अपने है? अपने है, सब छै अपने। चलो ने, देखै छै, बहुत अच्छा लगै छै ने। देखै छियै कते फड़ल छै या। हाँ, तऽ ई तऽ ठीक छै, ई ऊपर में छै तऽ ई एकर दालि खेबै। देखियौ, छिम्मी छै ये। अभिये दालि बनतै कर? दालि नहि बनै छै, रुकू, देखा दै छी। हाँ। ई कथी छै से बुझै छियै? एके दालिओ बनै छै। हाँ, आरो? एहिके बाद मुँहो में लियौ। आओर खेबै ये? नहि खेबै हम, आब अहाँ खा लिअ। हम नहि खाइ छियै, हमरा पेट झड़ि जाइए। ई रहर से खाइ छै? तऽ नहि। अब कतऽ चलबै? उ गाछी सब ककर छै? ओ गाछी सब अपने छै। ओ गाछ अपने छै? हाँ। आम तऽ फड़लै। देखै छियै आम मजरल छै। हाँ हाँ, से तऽ ठीके छै। चलबै घुमा? घुमा एहर जेब, नहि जाउ एहर। किधर जेबै? गाछी वृक्षी में हगने मुतने रहै छै। तब हम नहि जायब, हमरा तऽ बहुत घिन लागै पैखाना। देखियौ, एकोटा खेत में झाड़ा फिरने छै कतौ? देखियौ तऽ। नहि, से तऽ बहुत साफ खेत कते छै। साफ सुथरा छै खेत। हाँ, ई तऽ है। अच्छा ठीक है, तऽ हम एही खेत के खान केवल आब खेबै। से इएह खेत में माटि कटा देली ने। हाँ। अब यहाँ में इसमें प्याज करेंगा, इसमें धनिया। हाँ, तऽ एहि खेती के हम खेबै आ दूसरा खेती के नहि खेबै हम। आ दूसरा खेती के छोड़ू ना। हाँ, तऽ चलू आब। चलू तऽ और और देख लै छै घूम फिर के। आब सबटा खेती देखा दियौ हमरा कि कोन कोन खेती में पैखाना छै, कोन कोन खेती में नहि छै, तऽ हम ओहि खेती सबके खेबै। आ देखै छियै, इहो यार आ अपने छै। आ आ आ इहो गहूम अपने छै। आब मन हल्लुक बुझाइया। और इहो सब छै से अपने छै, देखै छियै? ई सब अपने छै ने? हाँ, एहि बेर ई सब कटवा देलियै। हाँ। आब एहिमे किछो किछो बुनि देबै। हाँ, ठीक यऽ। तऽ सब खेती तऽ देखिए लेली। अब एहि खेतमे जे भी बुनबै ने तऽ एकर हम खेबै, कैला तऽ ई साफ है। आहा। चलू। ये कुहरै छै केने के ये? आ आ अहाँके मन गन्ध नहि शान्त लगैया? भेल। आहा। तना बुझाइ छै 6 महीना पर झाड़ा फिरे ले आयल छै कोई ये। अहाँ तऽ कहैत रहै छियै कि खेतमे लोक नहि जाइ छै पैखाना करऽ लिए, तऽ ई बुढ़वा की करै अरे छै? यही दुआरे तऽ माटि कटबे नहि छलियै गे ये। माटि कटवा लै छलियै तऽ ई एहिमे की करै छै? माटि कटवा देलै तऽ की मतलब, ओहिमे नहि जेतै पैखाना करऽ ले? आहा। ये बुढ़ऊ। ए, दारुए लऽ कऽ पीबो करबै आ पानि छो छो कऽ लेबै। हे भगवान! ए नहि बुढ़ऊ! जाने केहन अल्टर बुढ़वा छै। देखियौ, एहि दुआरे हम अहाँके खेत के कोई सामान नहि खाइ छी। मन बाप तऽ करै छै रे। तऽ ओहि पर जाकऽ बुढ़वा के लसारि दितियै रऽ। ए ओ। बुढ़ऊ। पुछियौ यौ। की? की बात छै हो? घर में हमरा खेत में झाड़ा फिरे छै, घर द्वार छोड़ कऽ अपना घर में नहीं फिरल छै बाथरूम अपना में। खेत में नहीं जाइ छै तोरा? आँय? इधर केकरा खेत में के नहीं झाड़ा आँय, फिरे तऽ तू छै? हमरा खेत में किया फेरल? अते खेत तो नहीं ने सुझला। तोहर बाप दादा नहीं फिरे ला जाओ नहीं दोसर जाइ छै खेत तोरा में। लक कोरी ने फूटल छै हमरा बाप तोरे दादा के। कोरी फूट फूटल जतो। तऽ तोरा लकवा मारि तोरे देतौ। कोरी फूटतो। हमरा खेत में की होकरा तू तोरे तू कुछो ने की धरतो। पकड़ के पीट ए, दो रुकू तोरा। ने। फिटबे तू हमरा गए, तोरो फिटबे फिट ने। देबो। हमरा बुढ़वा। पिटवा, हमरा पिटवा, बुझा के ई बुढ़वा के पैखाने बनल छै घर में ना। घर में फिर बात नहीं था। है जी, तू सब केना गप कर छै? केकरा घर में ने लैट्रिन पैखाना बनल छै? की आबै छै हमरा कथी ले खेत में? हमरा खेत में आबै छौ? देख, आब बेटी पुतोह सब गेल, ओहिमे हमरा सबके शरम होइया, लाज होइया, तें ने जाइ नहीं छी। कोरी फूट जेतै बेटी पुतोह। हाँ, तो ओकरा नहि कोरी फुटतौ। हाँ? कथी भेलै यौ? की भेलै? ए जी, झाड़ा बौआ रौ, झाड़ा फिर देलियै तै लए ई हमरा एना करैया। कथी ला फिर मारि करै छह? करू हे भगवान। ए घर में बाथरूम नहीं छौ? ए, ककरा घर में नहि है बाथरूम? तऽ कथी ले हमरा खेत में ल फिरो? कह तऽ करी एकरा समझाही तऽ। बाथरूम छै, नहि जाइ छै झाड़ा फिरै ला, रे, बाहरे में फिरै सब दिन। बूढ़ सूढ़ कतौ पे धिया पुता कतौ हेक दै छै। बूढ़ सूढ़ धिया पुता बुझ गेलिया, कम से कम हमरा खेत में तऽ नहीं फिरे। हमर कनिया उपजा नहीं खाइ छै हम खेत किया ने पर। गेलियै तोरे? तोरे खेत। एहने सबके खेत छै। आ चुप आ, चल, चुप चल। आ, नहि की झगड़ा कर- करब, बूढ़ सबके सूढ़ बता बेमरिया सब है चल। ई। हमर कनिया एकटा खेत में नहीं खेला आ झाड़ा फिरला में से सब्जी खाइ छी। एनो कहीं मनुख भेलै देखू तऽ। बा तू ना बाजा। 22 साल से पढ़ते है। ई के ये अहाँ के? काका है। त काका या त हिनका घर में पैखाना छै कि नै छै? छै पैखाना, नहि जाइ छै झाड़ा फिरे त ला। किया नै हिनका कहै छै जाय ले ले? एहन कहीं बुढ़वा भेल। हमरा बड महक लगैया ओहिमे। महक लगै छै। कहियो ई ने झाड़ा फिरे ई जे छै, ताहि बोतल दुआरे। रखने छौ, कथी के बोतल छिया? ई कथी के कथी लगे आयल छलौ? तऽ दारू के बोतल छियै। दारू बोतल लगा झाड़ा फिरे लाबै छै? कनि पीबो के लिए वही के छो छो कऽ देलियै। बाप रे। की कहिया, दारू पी के रोग कर लेलकै। दारू के महक बर्दाश्त होइ छै, झाड़ा के महक बर्दाश्त नहि होइ छै। हे जे कनि समझा ने बौआ एकरा। चल, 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 चल। गलती कऽ देला। इएह एकटा आदमी छियै, खेत में झाड़ा नहीं फिरऽ देतै।